एहि मोबाइलके कते टेंशन भए गेल यऽ 4 दिनसँ हमरा, जे बीचमे घूमै छै एबे ने करै छै। पहिले शुरू नम्बरमे आबै छलै खेसारी लालके गीत फिलिम बड़ी नीक लगै छलै, तब आबै छलै पवन सिंहके, निरहुआके आबै छलै, सैनी देवके आबै छलै, आ रातिके बेसी देखै छलियै रामलालके कॉमेडी। आ ओ रामलाल आइकाल्हि वीडियो देबे ने करै छै, आ कतबो किछु करै छै एकोटाके नहि आबै छै। की भेलो गे? रे कोन वाईफाई जोड़ि देली, एकोटा नहि आबै छै कुछो। ला देखै छियो। अरे देखी तऽ, देखी तऽ, खाली बीचमे एना एना घूमैत रहै छै, कुछो नहि आबै छै। पहिने चलबै छलियै एना एना कऽ तऽ खेसारी लालके आबै छलै फिलिम गीत, तहाँ से ओकर कतेक निरहुआके आबै छलै, पवन सिंहके आबै छलै, एकटा आओर ककर ने आओर आबै छलै, सनी देवके आबै छलै, रामलालके कॉमेडी एकदम देखै छलियै। रामोलालके एकोटा कॉमेडी वीडियो नहि आबै छै। तऽ नहि आबै छै तऽ की करबै हम? कपार फोड़ि लिअ तब यऽ तऽ वाईफाई वाला के ओ दिक्कत छै तऽ हम की करबै? वाईफाई लगेलियै, कहै छै फास्ट चलतै, 100 एम बी पी एस छै, 200 छै। कुछो नहि चलै छै। हे देखी ने, हे देखी, हे देखी, छै किछु आब बीचमे खाली एना एना घूमैत रहै छै। एना एना घूमै छै ने तऽ हेबे वाईफाई वाला आयल छै पड़ोसी के घरमे ठीक करै लए, बुझली? आयल छै? जो ओकरो एना के पकड़ि कऽ ठीक करि दियौ, तोरे बता ठीक करि वाईफाई लए पैसा सठै छौ, एक महीना नहि होइ छौ, फोन करि दै छी, हे तपाईँको नम्बर अब यो छ, पैसा सक्ने वाला छ। आइ 4 दिन भराउनु से हुन्छ। पहिना राखल रहै छै। जो कहिह। आयल छ? हँ, वएह टा ओकरा छै। तऽ हम देखी की की कहै छै। ओहि- ओहि- कतरवाली ओहि- काकी के घर लग छै, जो आबैए। दिमाग लगबै छै बुढ़िया रे, नोचि लेतै वाईफाई वाला के। देखी ने, ठीके कहै छै, चलैत नहि रहै छै नहि कहतै। हमरो मे नहि चलै छै कहियो काल भाय। करू ने यौ। देखने कते नीक नीक तार छै, जल्दी जल्दी भए जाइ छै। मैया के बिगड़ल छै, फोन कए देतौ, आबै तब छै। कहै छलै आनंद की, ए एने सुन तऽ। हँ मैया। तोरा आर के ई वाईफाई काम करै छी कि आई काम करै छी? वाईफाई नहि, वाईफाई। वएह वाईफाई नहि जे बिसरि जाइ छी। हँ। हँ? आ 4 दिन से ई मोबाइल राखल छै आ जा जाइ छै चलबै लए, बीचमे एना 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 घुमै छै। ई तेतरी गाछी छौ ने, तेतरीए गाछी से बिगड़ल छै, लेकिन ठीक करिते आबै छियै। आइयो ठीक हेतौ कि नहि हेतौ? आइ भए जेतै, साँझ से चलऽ लगतौ नेट। देखै छी ने कते मीन मीन कते तार छै। वीडियो कते फिल्म आबै छलै। ए, एकदम आबै छै, रामलाल के वीडियो आर आबै छै ने। पर कुछो नहि आबै छै। ए, राति से पूरे जेतौ रामलाल के वीडियो तीडियो सब। देख कते नीक नीक तार छै। रामलाल टा के नहि आबै छलै। मेसी खेसारी लाल के आबै छलै, पवन सिंह के आबै छलै, सनी देव के आबै छलै, निरहुआ के आबै छलै, सब रामलाल के बेसी आबै छलै। सब देवल के जेतौ आब। सब देवल के सब देवल के। राति से चालू हेतौ की एकदम ने? एकदम पूरे देखै छी ने आब सेट जल्दी करै छै। ठीक कए के जल्दी दही। ठीक छै, एते नहि बजी मियाँ, आब भए गेलै। नहि बजी, राति कि नाम देखै खातिर हमरा नींद नहि हुए, सुतलिए टा नहि। ए हे, अखन तऽ नीनो लागल तू मियाँ तोरा धए कऽ, आब राति के नहि सुतली तऽ नहि कते बजै छलै। पैसा देबै ओहिमे दै छै 1000, मोबाइल चलबै छै 5 5 टा। सुनि लेतौ, सुनि लेतौ। नहि सुनतै बुढ़िया, रसे रस कहै छै, केना सुनि लेतै बुढ़िया? कते खिन से करबी रे? की बाजै छलियै अखनी रे? नहि मियाँ, दोसर के तोरा दए नहि बाजै छलियौ, दोसर के दए कहै छलियै पैसा नहि दै महीना छै। जे लगै छौ, हाँ। तुरंत फोन कए दै छी हाँ, तऽ उ तऽ पैसा के। बिना पैसा के तहिना तोरा लोगो देखै ले तोरा एते सबके मन आकुत भए गेल छै की ने? नहि, एते नहि बजही मियाँ, आब आइ ठीक 4 भए दिन जेतै। मोबाइल बंद भेलै, घरमे नहि देखलियै, पैसा लेबही ने? आब उ तऽ हमसब नहि लै, कंपनीये लै छै ने, उ चलिते रहै छै महीना, नहि लै छै। रुकै नहि छै। आब रुकै नहि छै। इलेक्ट्रिकल सामान ले छै, हमरा बिगड़िते जाइ रहै छियै छै। ऐसे तऽ चलतै ने। हँ, भए गेल दाजू आब। की कहलको? कहै छै ठीक भाइ, तो ऐसे चल तू। आइसँ चल दौ। यौ भाइजी, एकटा बात कहू तऽ, अहाँ सब वाईफाई लगबै टाइममे कहैत रहै छियै जे हमर कंपनीके वाईफाई बड नीक छै, हेते M B P S fast चलत, हेते मोबाइल चलत, लगाउ ने लगाउ ने, हाँ। और कंपनी से नीक छै। आदमी सबके ठकि फुसला कऽ लगा दै छै। एकटा बात कहू तऽ, दाजू, ओते टाकामे इलेक्ट्रिकल लगबै छै। सामान छै ने, कखनी 4 दिन बिगड़ि के जाइ पैसा छै, छोड़ बताइ कते दूर से आयल छै तार। वाईफाई वाला सब नहि अरे तऽ तार आयल छै तऽ तहिना ने कहबै, नहि चलैत रहै छै तखनी थाह कते रिस उठैत रहै छै। आब ई सुनै छै ने, हमरो के समस्या बुझि दिअ पड़तै ने, कते दूर से तार, कते मीक मीक तार छै, अहाँ देखबो ने करबै। अहाँके कस्टमर नहि ने से बुझत, अहाँके पैसा तिरैया ने यौ। हँ दाजू, पैसा तिरै। आँय, हम पैसा तिरै छियै ने। अहाँ कोनो कंपनीमे काम करै छियै तऽ काम करै छियै तब ने कंपनी वाला पैसा दैया। आब काल्हि खुमा काम करिते करिते राति पड़ि गेलै, ताहि दुआरे चलि गेलियै। आब एखन साँझ से पूरे चलऽ लगतै धनाधन। कोनो चीज लोक देखैत रहै छै, कुछो सुनैत रहै छै, आ तखनी जे घूमऽ लागै छै तऽ मन होइत रहै छै, दिमाग घूमऽ लागै छै, मन होइत रहै छै वाईफाई के झटकि कऽ फोड़ि दी। नहि फोड़ब तोड़ब नहि अखन, आब रौ तोड़ब ओहि ठीक भए गेलै। छौड़ाके विदेश से फोन आबि जेतै 4 दिन से, सेहो कोनो खबर नहि बुझलियै। जी उड़ैया। आब चलऽ लगतै अखन, देखै छी ने, बक्सा तक्सा लगा देलियै, देखै छी ने कते सामान। एकर तऽ और वाईफाई से कनि एकर वाईफाई में नीको छै, बुझली ने? दोसर आदमी के तऽ और कहै छियौ कि नेंगरा घोड़ा नहि चलैत रहै छै। आब अखन दौड़ऽ लगतै पूरे। ले चल। अहाँ वएह चल सब चल। कहैत रहै छै, दौड़ैत रहै छै। छोड़ दे, चल, जोड़ै छै। खिसियाइयो। देरी लागि जेतै, छोड़, आब काम भए करै गेलै, छै, चल। ठीक, चलऽ लगतै। चल, काम करै छै। हमर में कनि नीक से जोड़ि दे, बुझलियै? एकदम आ बढ़िया। तोहर मोबाइल में चलै छ? नहि, हमर राखल मोबाइल छौ? नहि चलै छै। हमर मोबाइल एम बी लायल छै, एम बी। वएह। हमही ककरा कहबै? अपना एमबी से चलबै छै, लोक के कहै छै वाईफाई से चलाबऽ। हमरो के बाहर रहै छै ने तऽ हरदम वाईफाई लए कऽ जेबिये मे घुरबै। बात सेहो कहै छै। वाईफाई मे तऽ बक्सा लगाबै छै एकटा, तोरा घर मे तार जुड़ै छै, कतऽ जेबिये मे तार लगायल ओहिमे बान्हि लेबै तार आ जेबै कतऽ कतऽ। हे ले रे, जल्दी कर, छोड़ नहि बात, आबि अपन काम करै छै, छोड़ दे, चल। नीक से जोड़ि दिअ एहि बेर जे ठीक घूमतऽ छै, तऽ ठीक। बुझला घुमा देबो हमहूँ तोड़ोड़ कऽ से कहि दै छियऽ। नहि घुमाब, ओते नहि खिसियाबऽ दादू, जल्दी करू। बुढ़िया कते करै- बजै, बुढ़िया करै छी, मोबाइल करै छी, चलाबै लए कते रहै छै ध्यान, अते अते बुढ़िया सब बजै छै, बुढ़ जमनका सब कते बजैत हेतै। जल्दी जल्दी कर, बिगड़ल छै बुढ़िया के, मारि देतो आइ बुढ़िया। जल्दी जल्दी कर, अपन नेट तऽ कनि ठीको ठाक रहै छै। जल्दी कर, कनेक्ट नेपाल छै अपन नेट।